में मुरारी और भाटा में त्रिपुरारी जी। आरो तरीके गाछ सबके तऽ ठीक ठाक पानि देने रहियै, हरा देलकै कि नहि बुचना पानि एहिमे बुझाइया जड़ि सुखायल जाइ छै, मुड़ी हरियाल जाइ छै। टावर गुल, की हाल है रे? ठीक छै बाबा। अरे आइ की बात, एतऽ असगरे बैसल छ? की करू बाबा, घर परिवार तक कोई छियै नहि। बाबू कहाँ छौ? कोन बाबू यौ? आँय, एकटा टा बाप छौ तोरा? 5 गो। 5टा? हाँ। ये 5टा बाबू तोरा केना रे? पहिला परम भगवान। अच्छा हाँ ठीक बात। दोसर बाबा। हाँ। नहीं बुझलियै? न कहली कहाँ? निजी बाप। निजी बाप रे, निजी जमीन सुनने रहिए, निजी नौकरी सुनने, बापो निजी होइ छै जी। अरे वाह, तू तो बाप हे टावर गुल हे। बाबा पावरफुल। अरे क्या बात है टावर गुल, क्या बात है। अच्छा तेसर सुनियो ना बाबा। हाँ। सरकारी यानी ससुर। अच्छा सरकारी बाप होइ छै ससुर, बढ़िया नाम देने छै कन्या के बाबू। हाँ। अच्छा। चौथा सुनियो ना बाबा। हाँ। सार देवता। सार देवता उ केना बाप भेलो तोहर रे? हाँ। केना? नहीं बुझलियै बाबा? की? सार देवता के अपना सब बाबा मानै छियै आ बाबा बाप के अथी होइ छै। हाँ। जी। तो अच्छा उ गाय माता होइ छै ताहि दुआरे सार बाप भेलौ जी। अरे वाह, बड़ आगा जे बात 4 गो। हाँ, आ पाँचम? पाँचम तऽ अहाँ बुझबे करै छियै बाबा। हम केना बुझबै, हमरा तऽ एके गो बाप यऽ। पाँचम बाबा। हाँ पाँचम खेत छोड़े। नहि बुझलियै? नहि। उ तऽ अहाँ जनबे करै छियै बाबा, समय अयला पर गधो के बाप। ओहो पाँचम बाप माने गधा छौ। बड तू आगा जेबा रे टावर गोल, क्या बात। बाबा पावरफुल। एकटा गप कर, बाबू कहाँ छौ? बाबू पता नहीं। तब बाबू नहीं छौ, चल ना हमरा संगे तू है। चल। हाँ देश दुनिया देखबी ना, ज्ञा भेट जेतो माल पूंजी लऽ के आब दुनू गोटा चल आइ की राति में पंडित आनि के कहबै बनेतै एकदम खीर पूरी। चल चले बाबा ई ले रहा है। ओ पकड़ ले तू है। हाँ हाँ चल चल एक नंबर। रघुपति राघव राजा राम पति। कते जोर से खींचे छै रे, कथी पकड़ ले छै? बाबा पावरफुल है। अरे तो चेला टावर गुल है। बाबा पावरफुल है। चेला टावर गुल है, कथी पकड़ने छै रे? चलू बाबा एकरा हम ओरिया के रख ले छी। हाँ तो देखिया जो बेसी जोर से नहीं खींच दिया दुखाई लगे है। ठीक छै बाबा। हाँ तो बेसी जोर से नहीं खींच ली है। ठीक छै बाबा यो। हाँ। एगो घर देखाया। हाँ घर तो देखाई हो। चलू त भिक्षा मांगे छी अही में। हाँ चल देखै छियै। चलू। अलख निरंजन। अलख बुढ़ारी निरंजन। अलख निरंजन। अलख बुढ़ारी निरंजन। अरे बाबा आए है, खोलो। बाबा गुल है बाबा। हाँ चेला टावर गुल है। प्रणाम बाबा। सदा सुहागिन रहो, प्रसन्न रहो बच्चा। बाबा पावरफुल है और मेरा चाव चेला का टावर गुल है। बताओ बाबा केना एलहुँ? बच्चा एना छै जे हम सब बद्रीनाथ से निकलल छियै और संपूर्ण भारतवर्ष के परिक्रमा कर रहल छी। ताहि क्रम में एही रास्ता से गुजरैत रही, हमर चेला टावर गुल के नजर पड़लै अहाँ के घर। अरे बाबा चलू एहि घर में कुछ मांगि के देखै छियै। तो हम सब बद्रीनाथ से एलहुँ। बाबा पावरफुल है। चेला के टावर गुल है। नहीं नहीं बाबा, हमरा तो विश्वास नहीं अछि बाबा सब पर। 15 साल बियाह के भ गेल, एकटा बाल बच्चा नहीं भेल है। अरे क्या बात। विश्वास करी बाबा पावरफुल है। चेला टावर गुल है। नहीं बाबा, हमरा तो अहाँ सब पर विश्वास नहीं अछि। नहीं एना छै, विश्वास पर में दुनिया टिकल छै बच्चा। अहाँ जे छै से हम सब बद्रीनाथ फेर जा रहल छी एतऽसँ। अहाँ किछु बाबा के नाम पर में दान दऽ दियौ। हम सब जाइ छी बद्रीनाथ में, अहाँ के नाम से दिया जरा देब। अहाँ के साल भरि में अगर बच्चा नहीं भेल तऽ कहबै जे बाबा झूठ बाजि कऽ गेला। बाबा पावरफुल है और चेला टावर गुल है। एना तऽ बहुत बाबा अबै छथिन, बहुत देलियनि, आइ धरि कहाँ किछु भेल। बाबा बहुत आते होंगे लेकिन ये बाबा ओरिजिनल बाबा हैं, डालडा मिक्स सब आते होंगे। बाबा पावरफुल है। चेला का टावर गुल है। ठीक छै बाबा, अहाँ कहै छी तऽ हम एक बेर और विश्वास करै छी। बिल्कुल बिल्कुल, विश्वास पर दुनिया टिकी है बच्चा। लिअ बाबा, अहाँ सब पर एक बेर हम विश्वास करै छी। जाओ बच्चा, सदा सुहागन रहो, पुत्रवती भवो। अगले बार आएंगे तो बाबा को 5 टुक कपड़ा पहना करके खाना खिला के भेजना, तुम्हारे घर निश्चित संतान होंगे। बाबा पावरफुल है, चेला के टावर गुल है। अच्छा बाबा, सदा सुहागन रहो, बाबा तुमको निश्चित रूप से तुम्हें गोद भरेंगे। बाबा पावरफुल है, चेला का टावर गुल है। अलग निरंजन। हाँ बोलो चेला गुल। गाँव में अपना सब चल लिए। रे ये तो वह गांव बुझाई हो जतऽ अपना सब जो घूमैत घूमैत आयल रही, इएह घर रहो। जी यह घर रहे, बिल्कुल इएह घर रहो। एही में से एकटा बचिया निकलल रहे जे कहैत रहो जे हमरा धिया पुता नहीं होई। चलू तऽ देखल जाय। चलो चला टावर गुल। अलख निरंजन। बुढ़ारी में गंजन। अलख निरंजन। बुढ़ारी में गंजन। की कहै छी रे, हेतो बुढ़ारी में गंजन? तोरे बाप के हेतो, तोरे हेतो, तोरा खानदान में हेतो, हमरा क्या बुढ़ारी में गंजन हेतो? अखने मारि कऽ लेबो बाबा। ए बाबा, जे भागल रहै छै ने, हां, हुनका सबके कहै छियै। अच्छा अच्छा अच्छा, अही घर में आयल रहियै ने ओहि बेर, खटबियै। अरे कोई है घरवारी? भाई बाबा आए हैं बद्रीनाथ वाले। आहा हा हा, लक्ष्मी सौभाग्यवती भव, पुत्रवती भव। और की हाल चाल छै? सौभाग्यवती भव एकदम से। बाबा बैद्यनाथ, बाबा बद्रीनाथ के कृपा सदा बनल रहे। और बाबू अहाँ जे आशीर्वाद देलहुँ, हमरा तऽ घर भरि गेल। बाबा पावरफुल है। अरे वाह, चेला टावर गुल है, क्या बात है। अच्छा बच्चा, एकटा गप कह। हाँ बाबा। ई धिया पुता सब सबटा तोरे भेल? हाँ बाबा। अरे वाह, कहै छलक बाबा पर विश्वास नहीं है, आब तऽ बाबा पर विश्वास भेल। हाँ बाबा। बोलिए बद्रीनाथ बाबा की जय। जय। बाबा पावरफुल है, चेला टावर गुल है। अच्छा, ई बच्चा सबके पिताजी कतऽ छथिन? बाबा ओ तऽ बद्रीनाथ गेलथि हँ। बद्रीनाथ? हाँ बाबा। कोन काज सँ? बाबा अहाँ जे दिया जरा एलियै, ओ तऽ दिया मिझाबऽ गेलखिन हन।